नमस्कार, हम छी शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। बता दिअ जे पूरा मिथिला एखन जाहि एज में जा रहल अछि, ओहि एज में संरक्षण के आवश्यकता छै। बता दिअ जे एखन हमरा सबके बीच एकटा एहन संस्था, इंटैक्ट संस्था, जे लगातार मिथिला के संरक्षण नहि अपितु पूरा भारतवर्ष में तमाम जिला, तमाम राज्य में जाकर अपन संरक्षण के काज कऽ रहल छथि, जे हमरा सबके कही तऽ जे पूर्वज के देल विरासत छलै, ओहि विरासत के केना सम्हारल जाय, केना ओहिके संयोगल जाय, ताहि पर विचार विमर्श, चर्चा परिचर्चा और संगहि ओहिके लेल व्यक्ति के सेहो एकजुट कऽ रहल छथि। अखन हमरा साथ इंटैक के बिहार राज्य के कन्वेनर सर छथि, हिनका से बातचीत करब। सर, सबसे पहिने अपने के बहुत बहुत स्वागत अछि। बहुत धन्यवाद। सर, अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भैरव लाल दास अछि। हमहूँ एहि मधुबनी जिलाके ननौर गामके निवासी छी और हम एहिठमा एखन बिहार स्टेट चैप्टरके कन्वेनर छी इंटैक के और पटना चैप्टरके सेहो हम कन्वेनर छी। और मधुबनीमे इंटैक के चैप्टरके स्थापनाके लेल बहुत दिनसँ बात भऽ रहल छल, चर्चा भऽ रहल छल, लेकिन आइ हमसब पहिल बेर एहि लए एकटा प्रारंभिक काज केलहुँ हेँ, जुटार केलहुँ, बैसार केलहुँ हेँ। आइ अक्षय तृतीयाके शुभ मुहूर्त छै। एहि मुहूर्तमे हमरा मधुबनीके धरोहर प्रेमी, लगभग 40टा धरोहर प्रेमी आजुक बैसारमे आयल छलथि हेँ और ओ सब अपन कंसर्न देखेलथि हेँ जे मधुबनीके जे धरोहर छै, ओ धरोहरके बिना नहि मिथिलाके धरोहरके बात भऽ सकैए, नहि बिहारके धरोहरके अध्याय पूर्ण भऽ सकैए। तऽ एहि दुआरे बहुत जरूरी छै जे मधुबनीमे सेहो एकटा इंटैकके चैप्टर खोलल जाय। इंटैकके जे डिसिप्लिन छै, ओहिमे 25टा लाइफ मेंबर चाही, तऽ ओ सब 25टा लाइफ मेंबर बना कऽ और बहुत जल्दी मिथिला मधुबनीमे इंटैक चैप्टरके स्थापनाके लेल प्रयास भऽ रहल छै। एहि बैसारमे बहुत चीजक चर्च भेल, जे राज दरभंगाके धरोहर छै, ओहिपर विशेष रूपसँ चर्च भेल, राजनगर पर चर्च भेल और मिथिलाके चित्रकला, संगीत कला और बहुत तरहक जे पोखरि झाँखरि, जे धार, पानि, नदी, केना ओकरा कंजर्व कयल जाय, प्रिजर्व कयल जाय और अगिला जेनरेशनके केना ओकरा बढ़िआँ राखल जाय, ओहि सब पर चर्च भेल। इंटैकके बहुत तरहक टास्क भेटलै हँ। जँ इंटैक मधुबनी चैप्टरके स्थापना होइ छै, तऽ ओ कोन चीजमे बेसी इन्वॉल्व हैत और पहिले कथीमे इन्वॉल्व हैत, ताहि पर सेहो चर्च भेल। लेकिन जखन स्थापना भऽ जाइए, एहि चैप्टरके उद्घाटन भऽ जाइए, तऽ हमसब ओहिपर काज करब। एहिठामका जे धरोहर प्रेमी छथि, जे सदस्य बनता, ओ अपन प्रायोरिटी फिक्स करता, ओ अपन एकटा डिसिप्लिन डेवलप करता, एहिठामका धरोहरके काज। सर, इंटैक में कोन तरह के व्यक्ति जुड़ सकै छथि? हुनका साथ की एहन क्वालिटी रहबाक चाही? ओ की क्राइटेरिया छै? देखियौ, कोनो एहन तरहक क्वालिटी नहि छै। एहिमे जुड़बाक लेल 5000 रुपैआके लाइफ मेंबरशिप देबऽ पड़ै छै, एकटा ई बात छै। दोसर बात छै जे हुनका धरोहर प्रेमी बनक चाही। ओ किया जुड़ता, हुनका ई प्रश्नके स्वयंके हुनका पूछक चाही जे हम किया जुड़ि रहल छी? की हमरा संगीतसँ स्नेह अछि? की हमरा चित्रकलासँ स्नेह अछि? की हमरा एहिठामका जे मिथिलाके जे धरोहर, जे चीजसँ हमरा गौरव उत्पन्न भऽ रहल अछि, जे चीज हम अगिला जेनरेशनके ट्रांसफर करऽ चाहै छियै, ओहि चीजमे हमर की भागीदारी अछि? हमरा की कचोटैया? जँ ओ संवेदनशील व्यक्ति छथि अपन धरोहरके प्रति, तऽ ओ इंटैक संगे जुड़ि सकै छथि। सर, एहन छै ने जे गाँवमे एखनो नवतुरिया वर्गमे ओ रुझान नहि छै, नवतुरिया वर्गमे ओ इंटरेस्ट नहि छै। तऽ एहिमे तऽ मानि लिअ 40-45 जे प्रौढ़ावस्थामे छथि, हुनका तऽ विशेष, लेकिन बात आबै छै आब नवतुरियाके केना एहिमे जुड़ी? नवतुरियाके लेल सबसँ बेसी काज इंटैक्टमे होइ छै। इंटैक्टमे जे न्यू जेनरेशनके न्यू बॉर्न बच्चा सब छै, जे स्कूल गोइंग चिल्ड्रन छै, ओकरा लेल चित्रके माध्यमसँ, क्विजके माध्यमसँ, हेरिटेज वॉकके माध्यमसँ, फोटोके माध्यमसँ बहुत तरहके एक्टिविटीज छै, जाहिसँ हुनका धरोहरसँ जोड़ल जाइ छनि, हुनका संस्कृतिसँ जोड़ल जाइ छनि और ओ धीरे धीरे अपन संस्कृतिमे अभिरुचि लै छथिन। आब जाहि एजमे हुनका कम्पटिशनके तैयारी करबाक छनि, जाहि एजमे हुनका नौकरीके तैयारी करबाक छनि, हुनका हम जबरदस्ती कहियनि जे अहाँ धरोहर सेनानी बनि जाउ, ओहो उचित नहि छै। ओ हुनकर अलग सेक्टर छै, ई हिनकर अलग सेक्टर छनि। ई आनन्दके सेक्टर छै, अपन गौरवके सेक्टर छै, अपन संस्कृतिके सेक्टर छै, लेकिन ओ सेक्टर जे छै से ओ रोजी रोटीके सेक्टर छै। तऽ कोनो सेक्टर महत्वपूर्ण नहि छै। एहि दुआरे से नवतुरियाके पहिने हुनका अपन विद्या अर्जनके लेल हुनका अपन रोजी रोटीके इंतजाम करक चाहिए। लेकिन सङ्गे सङ्ग कोनो आदमी 24 घंटामे एकटा काज नहि करै छै। हुनका कोइ कोनो सङ्गीतके ओ सुनि रहल छथिन, कोइ चित्रकलामे छनि, कोइ कविता करै छथिन, किनको वॉकके अभिरुचि छनि, किनको पोखरिसँ अभिरुचि छनि, ककरो नदीसँ छै, ककरो बर्ड्स वाचिंगसँ छै, ककरो एनिमलके बिहेवियरके वाचिंगसँ छै। दुनिया जहानके काज छै, दुनिया जहानके आनन्द छै, दुनिया जहानके धरोहर छै, दुनिया जहानके शौक छै। हरेक व्यक्ति शौकसँ परिपूर्ण होइ छै। ओ जाहि तरहक शौक डेवलप करऽ चाहैत, इंटैक्ट ओकरा लेल प्लेटफॉर्म छै। कोनो ग्रुपमे काज करऽ चाहै छै, ओहि ग्रुपमे काज करै लए इंटैक्ट एकटा प्लेटफॉर्म छै। तऽ ओ प्लेटफॉर्मके माध्यमसँ ओ अपन रुचिके परिष्कृत कऽ सकै छथि, अपन धरोहर प्रेमके बढ़ा सकै छथि और एवं प्रकारे ओ अपन क्षेत्रके धरोहरके लेल एकटा पैघ सेनानीके रूपमे सेहो अपन योगदान कऽ सकै छथि। अब बता दी जे मिथिलामे बहुत रास एहन जगह छै जे एखनो बहुत उपाहित छै, कही उपहासित छै कही, तऽ ओहि जगहके संरक्षणके आवश्यकता छै। ओहि जगह पर केना एखनो नव निर्माण होइ, केना ओ पर्यटनसँ जुड़े, ताहि पर विशेष जेना सर सब चिन्तन कऽ रहल छथिन। अगर अपनहु सब चाहै छी जे आइ इंटैक्टके माध्यमसँ जुड़ी, तऽ नीचाँ देल सम्पर्क सूत्र पर सम्पर्क कऽ के विशेष जानकारी लऽ सकै छी। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज मिथिला, हम छी शक्ति।